झा आ मिथिला के यही गांव में ताला रोड पार्थिव शिवलिंग पूजा 10 नवंबर 2024 को और देखियो अपने सब एतऽ सैकड़ों गांव भाग लेने छथि। गांव नमरी हर गांव के साथ साथ पार्थिव शिवलिंग पूजा मिथिला के धरती पर ई लगातार केहन लगलै? हाँ, बढ़िया, बहुत बढ़िया है। घुमलियै? हाँ हाँ, पूरा घुमलियै। कहाँ छथि और सब? एहिसँ बढ़िया और की हो सकै छै? देखियौ, ई भाग्य मिथिला के बहुत की विचार छै कि माय बहिन सब, अपने सब मिथिलानी सब सब गोटे देखियौ। आउ और टीम हम देखबै छी। गाँव भरि 1.25 करोड़ 5 शिवलिंग एहिमे सहभागिता बाबा हमरो लास्ट टाइममे बजेलथि हँ। भाग्य देखियौ, कते सुन्दर। आउ आउ, इम्हर आउ, आउ आउ। देखियौ, आउ ने, एहि साइड चलू। भीड़ तमाम शिव अनुरागी। जगह जगह जय महादेव। जय महादेव। बाजियौ की पूरा टीमे लऽ कऽ आयल छियै? सरिसब गाँव के देखियौ, 26 नंबर सरिसब गाँव मिथिला में। की भैया, जय महादेव। जय महादेव, जय महादेव। की बाजी, कते तक बनि चुकल छै? हमरा सबके जते संकल्प अइ, 1.25 करोड़ हमसब पार कऽ गेलहुँ हेँ और एखन तक हमर पूरा गिनती नहि आयल है। गिनती एक्यूरेट कार्यकर्ता सब घुमि रहल छथि, ओ सब जहन अंतिम हमरा सबके देता तकरा बादे बुझबै। लेकिन हमसब आब पूजा करऽ लए तत्पर छी और अधपहरा छलै ओ बीत गेलै। पंडीजी सब सब आदमी कपड़ा पहिर रहल छथि। ऑन कैमरा बाबा पूजा भऽ रहल अछि। भैया महादेव, बाजियौ की देवो के देव मिथिला में बार बार हमही अहाँ सब बजबै छियै। जी जी। बाबा के जय नहि देबनि मिथिलासँ? न, मिथिला में ई जाय के देबै? हिनकर मिथिला में आबि कऽ बैसिए गेलखिन हेँ। मिथिला में ओ बैस गेलखिन हेँ और जग के कल्याण कऽ रहल छथिन, विश्व के कल्याण कऽ रहल छथिन। कोनो एक आदमी के लेल नहि होइ छै। देखियौ, शिव अनुरागी सब की कहै छथिन और की कहऽ चाहै छै भैया? अहूमे महाजमेदार के पूजल जाइ छै पहिले की? नहि नहि नहि। नहि, नहि, एहिमे एहिमे महाजमादार नाम के कोनो चीज नहि छै और महाजमादार के प्रासंगिकता समाप्त भऽ गेलै। आ एहिमे जेना ई सब हमरा सहयोग केला है, ई आर अपन प्रासंगिकता के समाप्त कऽ लेला। एहिमे ई नकारात्मक दृष्टिकोण अपनेने छलाह, जे नीक बात नहि छै। हिनका सकारात्मक रहक चाही छलनि हेँ और हिनका एहि पद लेल कोनो उम्मीदवार नहि छै, ओहिमे वेतन नहि छै आ प्रासंगिकतो नहि छै। और कम से कम महाजमेदार के ई होबक चाही जे कम से कम विरोध नहि करक चाही। हिनका वजहसँ और कतौ जाकऽ मीटिंग कऽ कऽ अहाँ कहि रहल छियै ने जे ई तऽ महाघोर, ई तऽ कोनो जमेदार के कोनो लायक नहि छै। महादेव से बढ़ि कऽ महाजमेदार? नहि नहि नहि। की बाबा? नहि। ओ ओ देखियौ, सीधी बात, जनकपुर में जा मोन शुद्ध के महाजमेदार। जनकपुर में जाके की यहाँ कहलियै? मोन शुद्ध के महाजमेदार। जनकपुर में जाके यहाँ के मीटिंग केला है। कोनो नहि पात। 25 जय महादेव। 25टा गांव के हमरा अहाँ के डिस्टर्ब केला है, हिनका वजह से नहीं आयल है। जहाँ तहाँ ई मीटिंग केला है तो वो अपना ला केला है, महादेव से समानांतर यहाँ के अपन पूजावा ला केला है। आ महादेव के ओहो पूजा रुकै छै? 1.25 करोड़ छियै तऽ कम से कम 3 करोड़ पुरतै। जय महादेव, हर हर महादेव। ककरो केला से महादेव से बढ़ि कऽ नहि छै, ओ अपने महाकाल छथिन। 25टा, 25टा। 25टा गाँव के जे नीक बात, नीक बात नहि छै। कनि कनि महादेव के बजियौ। जय महादेव। आउ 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 आउ, बजियौ की। नहि नहि, जनकपुर में जाकऽ मीटिंग केनाइ, कहूँ गाँव में जाकऽ मीटिंग केनाइ, अहाँके लोक बनेने अइ महाजमेदार, अहाँ नहि बनल छियै महाजमेदार। अहाँके जनता बनेने अइ महाजमेदार और अहाँके मानैया, अहाँके पूजैया आ ओहिके बाद अहाँ विरोध कऽ रहल छियै। आइमे बाजियौ ने। ओहिके बाद अहाँ लोक के विरोध कऽ रहल छी, ई तऽ सरासर अन्याय छै। महादेव के अहाँ विरोध कऽ रहल छी। और जाहि दिन अहाँ अगर अहाँके कोनो माटि के कमिटी नहि के मना पूजा देल देलियै, गेल रहै ओहि सौराठ सभा में, ताहि दिन हमरा सबके जमेदार छलाह अहाँके जे छै से डुमराके, लेकिन हमसब अग्रवेशी होकर हिनका अगुआ कऽ हिनका सब पूजा आ करबेलियै। महादेव के तऽ एहने प्रमाण छै जे अहाँ विरोध के लिए अहाँके पूजा में लाबऽ लायक नहि रह देले तऽ अहाँके असौट कऽ देले। चारू के चारू। महादेव के देले। महादेव। महादेव से बढ़ि कऽ केओ नहि छै। और खास कऽ मिथिलामे हमर सबके सौभाग्य छनि, मिथिलामे महादेव पहिल दामाद मिथिलाके बनल छथि। हाँ, एकदम। दोसर रामचंद्र जी सेहो एही धरतीके दामाद छथि बनल। आइ हमसब गर्वके अछि, पहिल इंडियामे सौराठमे भेल 1.25 करोड़। सबसे पहिले जनकपुर में। नेपाल पड़ैया, हम इंडियाके बात करै छी। इंडिया सौराठ से start। Saurath, देवहार। तेसर पूजा भेल हमरा से उच्चैठमे, चौथा चौथा एहिठाम। आइ मधुबनी जिला के बॉर्डर और सीतामढ़ी में यही गांव में और और एकटा बच्चा तन मन धन के एकटा बच्चा, जेकरा देखै के पम्मी नहि भेलै, ओहो महादेव के भक्त में लागल छै। लेकिन कोरियाहिए नहीं, तमाम मिथिला तमाम तमाम मिथिला लागल छै, लेकिन गांव के पूरा सहयोग छै, बच्चा बच्चा के सहयोग छै, भावना छै। अपन नामो परिचय के। हमर नाम झा, हम सरिसो छी और देवघर जाइ छी बड़ा बंद। जय महादेव, हर हर महादेव। देखियौ, सुनबे के लिए बहुत तरहक पहिलका जमानामे कोनो जे ऋषि मुनि जहन कोनो यज्ञ करै छलखिन हेँ तऽ किछु राक्षसी तत्व ओहिमे डिस्टर्ब करै छै, तऽ देखबे केलियै ने, सुनलियै ने। जे साक्षात हुनका प्रमाण बाबा दऽ देलखिन है, पूजा से पहिले प्रमाण दऽ देलखिन है विरोध करऽ वाला के, बाजऽ वाला के। आ कतौ मीटिंग आ सीटिंग सब बाबा से नहि जीत सकै छियै अहाँ। आइ पप्पू भैया, हमर भाई, मिथिला के बेटा पप्पू बम कहियौन, भाई कहियौन, जे कहियौन, भैया कहियौन, और बहुत के बउओ हेता, किनको चचा हेता, बहुत सही बात बजलथि है और बाबा से आग्रह आब करबै। महादेव से कोनो विरोधे नहि होबाक चाही। अहाँ नहि छी तऽ अहाँ कम से कम शांत रहू, अहाँ डिस्टर्ब नहि करियौ। ककरो जाके ई नहि कहियौ जे अहाँ नहि जाउ। ई कहनाइ अहाँ पाप लऽ रहल छी आ महादेव एकर प्रमाण अहाँके दऽ देले पूजा शुरू होबऽ से पहिले। सौराठोमे ई सब डिस्टर्ब करऽ मे कोनो कमी नहि कतौ रखने नहि ई रहै। सब कमी छोड़लखिन हेँ। हँ। ई सब कहै छथिन महादेव से बड़का हम छियौ, पहिले हमरा पूछ। लेकिन हमरो सबके किछु गलती अइ, बुझऽमे, सुझऽमे, देखऽमे, परखऽमे हमरो सबसँ गलती अइ। हम सब मानने छियै तऽ जखन तक मानलियै हेँ तखन तक मानैत एलियै हेँ, लेकिन अगर गलत करता तऽ हमसब संग नहि देबै। हमसब महादेवके भक्त छी, किनको हमसब बंधुआ मजदूर नहि छी। हमसब महादेवके बंधुआ मजदूर छी आ महादेवके जे हेतै से करबै और ओहिके लेल कोनो विरोधके सामना करऽ पड़तै तऽ करबै। पप्पू भाई, महादेव के लेल अगर बलि चाहते तऽ अहाँ अहाँ सबसँ पहिले बलि चढ़ाबऽ लेल तैयार। इहो तैयार अछि अहाँके साथ। महादेव के काज में विरोध नहीं होबाक चाही। तैं एक बेर गुंजा दियौ नारा के बम साथ। बम महादेव। सबसे सो बासी, एक बेर बाबा के जय जयकारी करियौ। सब कहियौ, बम बम। महादेव।